जय मिथिला। केहन छी अहाँसभ? अहाँसभ गोटाके आशा करै छी जे अहाँसभ नीक हैब। तऽ दोस्त, अहाँसभके आइ इफेक्ट एकटा नव जानकारीमे लऽ कऽ अयलहुँ हेँ, जाहिमे हम बतायब जे अहाँके फोनपर जे छै से बार बार कोनो एहन एप्लीकेशन रहै छै जकर नोटिफिकेशन अहाँके बार बार ऊपरसँ अबैत रहैए, आओर जे अहाँ चाहै छी जे ई नहि आबय, तऽ ओकरे हम आइ बन्द केनाइ सिखायब जे ओ नोटिफिकेशनके अहाँ केना बन्द कऽ सकै छियै, आओर जे एप्लीकेशनसँ नोटिफिकेशन अबैए ओहि नोटिफिकेशनके खाली केना बन्द करबै बगैर मोबाइलके साइलेंट केने। तऽ हेलो दोस्त, केहन छी अहाँसभ? हमर नाम अइ नन्दलाल। अहाँ सभ गोटाके स्वागत है हमरा फेसबुक पेज, हमर यूट्यूब चैनलपर। यदि अहाँके वीडियो नीक लागत तऽ वीडियोके कृपा कऽ कऽ लाइक कऽ देल करबै, आ वीडियो यदि चैनलपर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पेजसँ देखै छी तऽ पेजके फॉलो जरूरसँ कऽ लेब। चलू, वीडियोके शुरू कयल जाय। तऽ दोस्त, एहि वीडियोमे हम कहि देलहुँ पहिने जे ई वीडियोमे हम अहाँके नोटिफिकेशन बन्द करेनाइ सिखायब, चाहे ओ व्हाट्सअप छै या फेसबुक छै या कोनो भी चीज छै, तऽ ओकर नोटिफिकेशन अहाँ केना बन्द कऽ पेबै। आ वएह नहि, यदि कोनो एहन आदमियो छै जकर अहाँ चाहै छी जे एहि व्यक्तिके हमरा लगमे मैसेज नहि आबै, तऽ ओकरो अहाँ बन्द कऽ सकै छी। ओ हम दोसर वीडियोमे बता देब। एहि वीडियोमे हम इएह बतायब जे कोनो एप्लीकेशनके खाली नोटिफिकेशन बगैर फोनके साइलेंट या वाइब्रेशन मोडमे डालले बिना केना बन्द करबै। तऽ चलू, हम अपना मोबाइलके स्क्रीनपर लऽ चलै छी अहाँके आ देखबै छी जे केना अहाँ एकरा जे छै से स्टेप बाय स्टेप बन्द कऽ देबै, जाहिसँ जे अहाँके नोटिफिकेशन नहि आयत आ अहाँ अपन जे छै से घरमे सेफली रहि सकै छी। चलू, शुरू करै छी। तऽ बता रहल छी एहिमे जे नोटिफिकेशन केना बन्द हेतै। ओहिके लेल अहाँके सिम्पलसँ जे छै से अहाँके सेटिंग खोलऽके, सेटिंगके ओपन करबै। सेटिंगके ओपन केलाके बाद अहाँके जे छै से ई ऐप एंड नोटिफिकेशन देखाइए ने, ई वाला सेटिंग जे छै, ऐप एंड नोटिफिकेशन, एहिपर क्लिक करबै। एहिपर क्लिक केलाके बाद जे छै से अहाँके सी ऑल ऐप, जेना जतेक अहाँके मोबाइलमे एप्लीकेशन रहत से एतऽ शो करत। एहिपर क्लिक करबै आओर एहिमे जे जे एप्लीकेशनके अहाँके नोटिफिकेशन बन्द करऽके, ओहि एप्लीकेशनके खोलि लेब। जेनाकि हम अहाँके फेसबुकके कऽ कऽ देखबै छी, तऽ फेसबुकके ओपन करबै। फेसबुकके ओपन केलाके बाद अहाँके जे छै से तऽ देखियौ, आगुएमे सामनेमे देखा जायत जे नोटिफिकेशनवला सिम्बल। एहिपर नोटिफिकेशनवला पर क्लिक करबै। नोटिफिकेशनवला पर क्लिक केलाके बाद एतऽ देखियौ, एतऽ जेना हमर एकटा अकाउंट ई चलि रहल छै, एतऽसँ एगो अकाउंटके हम बन्द कऽ सकै छी जे अकाउंट एखन लॉगिन छै। तकर बाद आपका अकाउंट, एहिमेसँ ई कमेंटके छै। एकर नोटिफिकेशन यदि बन्द कऽ देबै तऽ हमरा जतेक कमेंट केओ करतै फेसबुकपर, तऽ ई यदि बन्द कऽ देबै तऽ कमेंटके नोटिफिकेशन हमरा नहि एतै। ई चालू रहै छै तऽ कमेंटोके नोटिफिकेशन अबै छै। जेना कोनो व्यक्ति यदि हमरा अपना वीडियोमे टैग करै छथिन तऽ ओकर हमरा नोटिफिकेशन अबै छै। तऽ एतऽसँ एकरो बन्द करबै तऽ हमरा टैगके नोटिफिकेशन नहि एतै। तकर बाद यदि कोनो वीडियोके रिमाइंडर लागल छै, रिमाइंडरके नोटिफिकेशन एतऽसँ अबै छै, तऽ नोटिफिकेशन ओकरा बन्द करबाके लेल एतऽसँ हम बन्द कऽ देबै तऽ रिमाइंडरके नोटिफिकेशन नहि एतै। मित्रके अपडेट, यानि मित्र हमर की कथी कथी अपलोड कऽ रहल छथि, फेसबुकपर की कऽ रहल छथि, तकर अपडेट लेबऽके लेल एतऽसँ ई ऑन छै। यदि एकरा बन्द कऽ देबै तऽ मित्र किछु भी अपलोड करथिन तऽ हमरा ओकर नोटिफिकेशन नहि भेटतै। तकर बाद यदि केओ हमरा फ्रेंड रिक्वेस्ट भेजै छै, तकर नोटिफिकेशन पाबैके लेल हमरा एतऽसँ ऑन रहऽ पड़ै छै। यदि एकरा हम ऑफ कऽ देबै तऽ हमरा फ्रेंड रिक्वेस्टके नोटिफिकेशन नहि एतै। फ्रेंड रिक्वेस्ट तऽ एतै, लेकिन फ्रेंड रिक्वेस्टके नोटिफिकेशन हमरा बैकग्राउंडमे नहि एतै। ठीक, तकर बाद दोस्त बनबऽके सुझावके नोटिफिकेशन, यानि फ्रेंड सजेशनके नोटिफिकेशन जे छै से एतऽसँ अबै छै। यदि एकरा बन्द कऽ देबै तऽ फ्रेंड सजेशनके नोटिफिकेशन नहि एतै। तकर बाद ककरो जन्मदिन छै यदि, देखियौ कतऽ छलियै हम, हैया, जे ककरो यदि जन्मदिन छै तऽ ओहो हमरा फेसबुक बतबै छै जे फल्लाँ आदमीके आइ जन्मदिन छै। यदि एकरा बन्द कऽ दै छियै तऽ जन्मदिनके हमरा जे छै से कोनो मैसेज नहि एतै जे फल्लाँ आदमीके आइ जन्मदिन छै, अहाँ हुनका जे छै से हैप्पी बर्थडे कऽ दियौ। ठीक, तकर बाद जे छै से ग्रुपमे, ग्रुपवला यदि मैसेज अहाँके कोनो अबैए, एकरा बन्द कऽ देबै तऽ ग्रुपके मैसेज नहि आयत। केओ वीडियो अपलोड करै छै, ओकर मैसेज यदि यहाँसँ अहाँ ऑन छियै रखने तऽ आयत, नहि ऑफ कऽ देबै तऽ नहि आयत। इवेंट रहतै, कोनो पार्टी रहतै, तऽ तकर जे छै से मैसेज एतऽसँ अबै छै। तकर बाद जे छै वे पेज जिन्हें आप फॉलो करते हैं, जे पेजके अहाँ फॉलो करै छियै तकर जे केओ अपलोड करतै वीडियो, तकर मैसेज एतऽसँ अबै छै। एकरा बन्द कऽ देबै तऽ नहि आयत। वे पेज जिन्हें आप मैसेज मैनेज करते हैं, वे पेज जिन्हें आप फॉलो करते हैं, नहि, सॉरी, एहिपर जे छै से अहाँ जे पेजके चला रहल छी तकर मैसेज आयत। एहिपर जे पेजके अहाँ फॉलो कऽ रहल छियै ताहि पेजके मैसेज एतऽसँ आयत। ठीक, मार्केट प्लेसके, यानि कि कोनो सामान यदि केओ बेचै लए अपलोड करै छै तऽ तकर मैसेज एतऽसँ आयत। एतऽ बन्द कऽ देबै तऽ एकरो मैसेज नहि एतै। एहि तरहसँ एहिपर जतेक अहाँके जे छै देखाइ रहल अइ, केओ मीडिया अपलोड करबै अहाँ जे यूट्यूबपर, तकर चैनलके मैसेज एहिपर आयत। ईसब एहि तरहके छै, एतेक छै। आओर यदि अहाँके सब नोटिफिकेशन बन्द करऽके तऽ एतऽ क्लिक करबै, सबटा नोटिफिकेशन बन्द भऽ जायत, कोनो नोटिफिकेशन अहाँके मोबाइलपर नहि आयत, ठीक ने? तऽ केहन लागल ई वीडियो, अहाँ सब कमेन्टमे बतायब। आओर हरेक एप्लीकेशनके इएह सेटिंग छै। एहि तरहसँ जे छै से अहाँ हरेक एप्लीकेशनके नोटिफिकेशन बन्द कऽ सकै छी। तऽ केहन लागल ई वीडियो, से अहाँ सब कमेन्टमे जरूर बतायब। आ फेसबुकपर वीडियो देखै छी तऽ वीडियोके फॉलो कऽ लेब, चैनलके फॉलो कऽ लेब फेसबुक पेजके। आ यदि यूट्यूबपर देख रहल छी तऽ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आ वीडियोके लाइक जरूरसँ कऽ देबै, यदि नीक लागल हुए वीडियो तऽ। आ फेसबुक पेजसँ देखै छी तऽ पेजके फॉलो जरूरसँ कऽ लेब। चलू, भेटै छै नवका वीडियो तक लेल। जय मिथिला, जय मैथिली।